नमस्कार, हम श्याम सुंदर शशि आइ फेर एगो नया वीडियो लऽ कऽ अपना सबके बीचमे आबि गेल छी। आशा करब जे अन्य अन्य वीडियो जकाँ एकरा सेहो स्नेह करबै, लाइक करबै आ एहि चैनलके सब्सक्राइब सेहो करबै। आइ बात करब जनकपुरके एगोट ऐतिहासिक सम्पदाक विषयमे। हम बात कऽ रहल छी धनुषसागरके पछिमबरिया मोहार पर अवस्थित बरसाती कही वा रामायण भवन कही। बरसाती एहि वास्ते जे एहि भवनके निर्माण जखन कमल जायसवाल आ रघुनाथ जायसवाल केने रहथि तऽ हुनकर प्रयोजन रहनि जे बरसाती निर्माण करी आ ओहिमे जे जनकपुरके बाहरसँ आयल श्रद्धालु लोकनि जे विश्राम करथि, रौद वर्षा नहि सम्भव भेलनि, रातिमे यदि विश्राम करबाक छनि तऽ एहिमे विश्राम करथि आ हुनका सभक जे धार्मिक भावनाके आओर बेसी जे ख्याल करैत एकर जे दू तल्ला छै ओहि तल्ला पर जे रामचरित्र मानस जे बाबा तुलसीदास द्वारा लिखित रामायण अछि, पूरा रामायणके चौपाई दोहा पूरा लिखल छै जे धार्मिक पुण्य करबाक उद्देश्यसँ बहुत श्रेष्ठ काज केने रहथि दाता बन्धु कमल जायसवाल आ रघुनाथ जायसवाल। आ एहि रामायण भवनके संचालनके वास्ते 20 बीघा जमीन सेहो देने रहथिन। अवस्था आइ ई छै जे 4-5 वर्ष पूर्व गुठी संस्थान ई 20 बीघा जमीन बेच देलकै करीब 4 करोड़ में। जे 4 करोड़ मध्यक 1 करोड़ रुपैआ तऽ सुनै छी जे अनियमितता भऽ गेलै, ऊपरे झापरे खा लेलकै। एहिपर जे सरकार द्वारा सम्बन्धित निकाय द्वारा छानबीन भऽ रहल छै, कहाँदन मुद्दा सेहो पड़ल छै। ई दोसर विषय जे 3 करोड़ रुपैआ जे बाँकी छै ओ रामायण भवनके नाम पर अखनो अक्षय कोषमे छै, जे रुपैआ लऽ कऽ रामायण भवनके पुनः जे मरम्मत सम्भार वा पुनर्निर्माण कयल जा सकै, पुनर्निर्माण होइ, मरम्मत सम्भार होइ, ओ नीक बात। मुदा अखन सवाल ई छै जे बरसातीके निर्माण श्रद्धालु लोकनिके रौदा पानिसँ बचबाक लेल भेल रहै, ओ बरसाती आइके दिनमे जे लटगेनाके बाजार बनल छै, पूरा बरसातीमे अहाँ देख सकै छियै जे दोकान चूड़ी सेनूर, तकरा बाद अपनेके टीका, तकरा बाद कही जे अन्यान्य वस्तुके दोकान खुजल छै। एतबे नहि, दोकान तऽ खुजले छै, ओहीमे लोकसब ओ दोकान बुझतियै जे दिनमे केलक आ साँझमे घरे लऽ गेल, सेहो नहि। आब ओही दोकानके सामान ओही बरसातीमे राखल जाइ छै। ओ राखऽके लेल देखियौ अपने जे बड़का बड़का ट्रंक सब छै, ओहि ट्रंकमे सामान रखलक, दिनके भोजन एहिठाम केलक, आरामो कऽ लेलक, माने एकटा घर जकाँ सेहो भऽ गेल यऽ बरसाती। ई अनुमति दोकान संचालन करबाक अनुमति देलकै के? ई तऽ गुठी संस्थान माथाके संरचना छै। चूँकि गुठी संस्थानके छै तेँ ने एकर 20 बीघा जमीन गुठी संस्थान बेच लेलकै, तऽ ओहिमे बाजार लगेबाक अनुमति के देलकै? जखन हम बात केलहुँ ओहिमे के दोकानदार सबसँ तऽ कहै छथिन जे एगोटा कहलै जे हमरा सबके दैनिक 100 टका जे बत्ती लगैए, ओ बत्ती के लैए तऽ जनकपुर नगरपालिकाके ठेकेदार लैए। दोसर गोटा कहै छै जे नहि, सब दिन नहि लगैए, मेला ठेलामे लगैए, 100 टका इहो कहलै जे लगैए। मुदा दुनू गोटा कहै छथिन जे हमरा सबके रसीद नहि दैए। कोन गेलै? दिनेश शाह। ई दोकान अपने सबके ककरो बत्तियो दिअ पड़ै कि बत्ती नहि देबऽ पड़ै? नगरपालिका लै छै। कते रुपया? रोजके 100 रुपया। 100 रुपया। रसीद तसीद दै कोनो? देखऽ देबै। रसीद नहि दै छै हमरा सबके, ओ अभी ठीका लागल है तऽ ओ मेला पूर्णिमामे आयल तऽ लेलक नहि तऽ बस। तऽ अपने सब सब दिन करियै कि मेले पूर्णिमामे करियै? नहि, सब दिन। तऽ तहन केना रसीद तऽ दिअ चाही? ठेकेदार आयल ले गेल, आब सब दिनो वाला के नहि ने दै छै, जे एक दिन करे ओकरा सबके देलक। ठेकेदार के छै? ठेकेदार लखन दास। बत्ती यदि लगतै तऽ रसीद आवश्यक छै। रसीद नहि दिए एकर तात्पर्य की? दूटा अवस्था भऽ सकै छै। यदि पटके दोकान छै, माने मेला ठेलामे मात्र लगै छै, तऽ एकरा लेल अनिवार्य छै जे हुनका रसीद देल जाय। नहि सब दिना दोकान छै तऽ नगरपालिका लग एकर लिस्ट हुअ चाही जे सब दिन दोकान के सब करैए, मासिक कतेक भाड़ा लेब। जनकपुर धाम महानगरपालिका कहै छै जे सब दिन हमसब नहि उठबै छी, हमसब तऽ मेला ठेलाके मात्रे लगेने छी ठिक्का। तऽ जखन सब दिन नहि उठबै छी या मेला ठेलाके मात्रे ठिक्का अछि तऽ ओहिमे बाजार लगबऽके अनुमति के देलकै, कोना लगा रहल? एहि विषय एहि सवालके जवाब किनको हमर अपने सबसँ विनम्र आग्रह जे एहन काज जे का जे जे संरचनाके निर्माण दाता बन्धु लोकनि जे श्रद्धालुके बैसबाक लेल, रौद पानिसँ बचबाक लेल आ रातिमे विश्राम करबाक लेल कयल गेल रहै, ओ संरचना आइ व्यापारी सबके हाथमे चलि गेल छै। एहि विषय पर जे सम्बन्धित निकायके कोनो प्रतिक्रिया नहि छनि। हमसब इहो नहि चाहै छी, बस एते जे एहि विषयमे बाजऽ चाही, सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण करबऽ चाही। एहि वास्ते ई वीडियो बनायल अछि आ आशा करै छी जे अपने सब सेहो हमरा सबके एहि अभियानमे सहभागी हैब आ सवाल पूछब जे जे श्रद्धालुके लेल बनाओल गेल बरसातीमे बाजार किया लगै छै, के लगा रहल छै, किया लगा रहल छै। बस आइ एतबे, फेर दोसर बेर दोसर वीडियोमे दोसर विषय पर बात करब। अखन विदा चाहब। नमस्कार,